जे रास्ता जे छै से देख सकै छी अखन कनिके पानिमे कि पूरे जनकपुर कही तऽ जलमग्न भऽ चुकल छै। हरेक गलीमे जे छै से पानि जमि चुकल छै, मेन रोड सबमे जे छै से पानि जमि चुकल छै, जे मात्र कनिके कालके बरसात छै। लेकिन अगर अषाढ़ अखन बाकी छै, श्रावण बाकी अछि, लेकिन बरसातसँ पहिने किया नहि सरकार वाला जे सम्बन्धित निकाय जे छै जे कमतीमे नाला साफ कराबऽके चाही हुनका सबके, कतऽ जाकऽ ई पानि जमै छै। लेकिन तेहन कोनो प्रकारके हरेक वर्ष जे छै से इएह जे छै से कारण रहै छै कि जखन एकदम पानि जमऽ लागल, नाला सब जाम भऽ गेल, आदमीके घरमे पानि जाय लगै छै, परेशानी भोगऽ लगै छै जखन स्थानीयवासी सब, तकर बाद जाकऽ जे छै से सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ छै। अखन देख सकै छी मेरा पाछामे पूर्ण रूपसँ जे छै से ई रस्ता जे छै से पानिके कारणसँ अवरुद्ध भऽ चुकल छै। एहन मात्र खाली ई गली नहि, बहुत एहिठामके जे छै से गली जनकपुर धामके अखन इएह अवस्थामे देखऽके भेटत। मेन मेन रोडमे जतऽ जानकी मन्दिर लगमे पानि अहाँके अटकै छै, मोनास्टिक इसकुलके आगाँमे पानि अहाँके पूरे जमै छै, ताहिपर से राम चौकसँ जे अहाँ मुरली चौक जेबै तऽ पूरे जे छै से ओहि सबमे पानि अहाँके जमै छै। एहिपर सरकारवला सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण नहि होनाइ कते दुर्भाग्यके बात छै कि जनकपुरमे देखबै ओना तऽ रास्ता हरेक गलीमे बनि चुकल छै, हरेक ठाममे ढलान भऽ चुकल छै, लेकिन पानिके निकासी केना हेतै ओहिपर किनको चासो नहि छै। पानिके निकासीके बेगरे, बिना नालाके बेगरे जे छै से रास्ता सब ढलान भऽ जाइ छै, किएक तऽ बजट सकाबऽके रहै छै। अखन देखबै तऽ फेरो असार मसान छै, हरेक ठाममे अखन रास्ता सब जे छै से ढलान भऽ रहल छै, लेकिन एहन बादमे जे छै से जनताके अहाँके परेशानी दुख जे छै से भोगऽ पड़ि रहल छै। अखन देख सकै छी एहिठाम कतेक स्थानीयवासी सब जे छथिन से दुख भोगि रहल छथिन। 11 नंबर वार्डके कही तऽ भीतरोमे जेबै तऽ हरेक गलीमे अखन पानि डुबान छै आ कतेक शास्त्री अखन भोगऽ पड़ि रहल छै जे अपने सबके प्रत्यक्ष दृश्यमे देखऽमे आबि रहल छै। तहिना ई जे देवी चौकसँ मिल्स एरिया जावला जे छै से मेन रोड भेलै, मेन रास्ता कही, देख सकै छी एहिठामके अवस्था केहन छै जे कतेक पानि जमल छै। मेन मेन मुख्य चौक सब पर एहि तरीकासँ पानि जमल छै तऽ गली सबके दुरवस्था की हेतै, गली सबके वाला रास्ता सबके अवस्था की हेतै, जाहिठाम बिना नालाके बिना जे छै से होम पाइपेके जे छै से ढलान भऽ चुकल छै। अपने सबके दिखा रहल छी जे ई मेन जे देवी चौक जानकी मंदिरसँ जे मिलसरिया आबऽवला रास्ताके ई अवस्था एतेक बिजोग छै, एतेक पानि अखन जमल छै एहिठाम। एहि प्रकारसँ जे कनिक कालके पानिके ई अवस्था छै, ज्यादातर अगर पानि पड़ितै तऽ की अवस्था होइतै। अपनेके नाम की भेलै? संतोष कुमार झा भेलै, 11 नंबर वार्ड घर भेलै। केना छै ई पानिसँ अहाँ सबके अखने देख? पूरा घर घर में ढुकै छै पानि, अहिना नाला के निकासा नहि देने छै पानि के। 5 मिनट बारिश में घर के डुबान भऽ जाइ छै सबके। खाली बजट खा के चक्कर में नाला के अहाँके नहि लेवल मिलबै छै, नहि कुछ मिलबै छै, आ सीधा अहाँके रोड ढलान कयलक, पास कऽ के चलि गेल। जे रोड के लेवल मिलाबक चाही से लेवल नहि मिला रहल छै। कतेक अहाँ सबके दिक्कत होइत रहै छै जखन एना पानि जमि जाइ छै? असाध्य दिक्कत भोगि रहल छी, तकर सीमा नहि छै। प्रत्येक वर्ष एहिना होइ छै? प्रत्येक वर्ष की 10 वर्ष इहे लीला भऽ रहल छै। लेकिन मंत्री निकाय सबके कोनो नजर नहि पड़ि रहल छै। कम्प्लेन करऽ जाउ तऽ सुनि लेलक, एहि कान से ओहि कान से निकालि लेलक, कहलक कि हँ ठीक छै, ठीक छै, आब कऽ देबै। नियम तऽ छै कि पहिले रोडके अहाँके जे लेवल छै पहिले कोड़ि कऽ हटाउ आ तब फेर नया ढलान करू, लेकिन से नहि करै छै, ओहि पर तऽ ढालि देलक, रोडके ऊँच कऽ देलक, घरके नीच कऽ देलक। तऽ ई शास्त्री एते भोगऽ पड़ै छै तकर सीमे नहि छै। तहिना अखन हमसब एहिठाम के जे स्थानीय सब छथिन हुनका सबसँ बातचीत करैके प्रयास केलहुँ। पूरे जे छै से एहिमे पानि चलि चुकल छै, कतेक शटरके भीतरमे पानि गेल छै, कतेक आदमीके घरमे पानि चलि गेल छै। एहि चीजपर शुरूसँ ध्यान नहि दै छै सम्बन्धित व्यक्ति। देखियौ कनिक कनिक क्षणके पानि जे हिनका सबके कते परेशानी कऽ देने छै। देख सकै छी पाछामे आदमी सब ओहिमे जा रहल छथिन, कतऽ खसि पड़तै कोनो ठिकान नहि छै। ओहोमे खास कऽ कऽ जे सब गोटा एखन घरसँ बाहर काममे गेल रहै छै, ई पानिके कारणसँ कतेके घरमे एखन जे छै से पानि चलि गेल छै, कते आदमीके शटरमे जे छै से एखन पानि चलि गेल छै। तऽ एहिसँ हुनका सबके कते बड़का एकटा क्षति हेतै, एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान नहि जाइ छै। आब असार मसान जखन पूर्ण रूपसँ जलमग्न भऽ जेतै तखन जाकऽ सर सफाइके काज हेतै, नाला सब साफ हेतै। तऽ ई चीज हमसब बराबर उजागर करैत रहै छी। फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। एखन